लो ने मोबाइल कहाँ छै? कथी करबै मोबाइल? अरे मीटिंग छै, ला ने, ये पार्टी के मीटिंग छै। कथी के मीटिंग छै सब दिना? आँ, कोन मीटिंग मीटिंग यहाँ हद भरना करैत रहै छै? एहि मीटिंग से की भए गेलै तल से कने कहि दिअ हमरा। हम नहि बाजै छियै, देखू, घर हमरा बहुत दिन से अथी छै, माइंड खराब हमर, बुझलियै ने? आओर हमरा नहि खराब करू, नहि सटकाबू हमर दिमागके, बुझलियै? आइ जे सटकेबै ने तऽ आइ ही रहबै घरमे कि आइ हमही रहबै, से कहि दै छी अहाँके अखने। घर वाली के की काम छै जे घर वाला कतौ जाय लगै छै तऽ हर हर खट खट करने से काम छै? कतऽ जाइ छै यहाँ देश विदेश कमाइ लए हर हर खट खट करै छी? आँय, देश विदेश जाइ छियै? अरे टका कमा कऽ आनै छियै? आँय? पार्टी के मीटिंग छै, मीटिंग में टाइम पर जाय पड़ै छै, बात क्या? सब दिना यहाँ ओतबे कहै छियै, पार्टी के मीटिंग छियै, टाइम पर जाय पड़तै। घरमे के देखतै? घरमे के करतै? सब किछु हम तऽ बिलटा इलटा देलियै, दौड़ैत दौड़ैत ओहि बाजार आ चौक चौराहा आ मीटिंग आ फलना अगरम आ बगरम आ सिटिंग करैत रहै छै यहाँ। आँय? हमरा दिमाग नहि खराब करू, मोबाइल। ए, दिमाग हमर खराब छै कि अहाँके खराब यऽ? दिमाग हमर खराब करै छी अहाँ कि अहाँके खराब करै छी हमे? आँय ये? मोबाइल ला ना। नहि छै मोबाइल, किछु नहि देब आ जेनाइयो नहि हैत यहाँके। जुलूम ताल के राम राम भैया। ताल हम नहि करै चलू छी। मीटिंग में। कतऽ एलियै ये? मीटिंग में जाला। कते टाइम भेलै रे? लेकिन 4 बज गेल हेतै। नहि जेबै मीटिंग में। ए, हमर घरवला के अपना लाते ला, लाते ला, हम मोबाइल छोड़ा बिगाड़ि के कऽ ला। सत्याना। मोबाइल कोना छौ? हाँ, मोबाइल छोड़ा के ला ना तस। कतौ जाइत कला अहाँके जे छै से गोड़ लागि लेना चाही, बुझलियै? आले चल। एकरा ल मोबाइल ल। दियौ ने, मीटिंग जाइ छै। नहि जेतै, गोर लागब यहाँ कने। आ ये अते दिन आइ यहाँ बाजार गेलियै, कहियो आइ तक एकटा घरमे तरकारी आनि कऽ नहि देलियै। कते सामान घरमे सठै छै, मरचाइ कहियो नहि रहै छै, कहियो नून तेल नहि रहै छै, कहियो कहलहुँ एकटा चीज आनै आबै तऽ नहि ने आयल छियै? आँय, की करै छै बाजार बाजार जाके? अहाँ नहि चिन्हियै। हमे सब किछु हम करबै, यहाँ कैले छियै खाइए काला? देखी। चलू, चलू, मीटिंग में चलू। आइ हमे आइ तऽ हम न छपना आइ देखाम एको दाब जे डेग निकाल लिअ तऽ से तऽ बुझलियै ने? अगल बगल के लोग सुनैत हेतै। अगल बगल के लोक सुनै छै तऽ की करतै? हमरा की करतै? हम अपन घरमे बाजै छी कि लोकक घरमे? ए, ला ने मोबाइल। कथी लैया ये? अहाँ जेबै कि नहि जेबै? अहाँ जेबै कि नहि जेबै हमर अंगना से? तोरा तेरी बता तता भए गेल बता, हम नहि भेल छियै। हमर याद आबि के सब दिना हमर घर वाला के बिगाड़ देलियै। नेताजी बनेने छै, नेताजी हमरो है बनेने ना, छै, सुनू ककरा तऽ। नहि लए जेबै तऽ ककरा लए जेबै? है ना। कहू। ई नेताजी अहाँके बनेलक? हाँ। अहाँके जो आइ दिन से नहि नहि आबि। अरे ना सुनू ने यार, पार्टी के जे टिकट जे भेटे छै रामलाल का पहिलुकबे टिकट। क्या के टका आइ तलक कमा के लोने छियै? जहाँ तक कि घरे से लऽ जाइ छियै, हमरे मांगि मांगि के लऽ जाइ छियै। आँय, सब गहनो गुड़िया लगा देने छियै। फोन ये ले ला ना। नहि आयल छै फोन। अरे नेतागिरी में जहिया जीतबै। देखू, यहाँके हम मुँह से बड़ नीक से समझा दै छी, बुझलियै? आइ जे नहि समझल मानबै ने तऽ फेर हम नहि मानब, से फोन कहि आयल दै छै छी। भैया, चलू ना। ए। फोन आयल छै, ला ना। अहाँ बेसी बजै छियै। की यहाँ करबै, गेलियै कि जाय नहि गेलियै? पड़तै यहाँ अपन अंगना ठीक जे हमरा जाउ, जे नहि छै जेतै। मीटिंग छै यहाँ भैया, अपन जाय अंगना जाउ। पड़तै, जरूरी छै। ये यहाँ जाउ, कते ठेकर छै गे, जानिए निकलू ने। हे, ई बोलना अहाँके शोभा नहि दिया, बुझलियै? यहाँ हम जेतै आबै तो। छियै साँझ खिना तकर नहि बाद। नहि जेतै, कतौ नहि जेना हेतै, कतौ नहि जेना हैत। ये अहाँ जाउ, यहाँ जाउ। साँझ खिना झगड़ा करबै, चल ने वही ना। चल, चल। कहै छै की बुझा गेलै जनी जाइत लोग। ओ सब की कतऽ बुझतै? कतऽ जाइ छियै? हम मोबाइल जानी ला। जाइ छियै, किछो नहि बुझै छियै। सुनियौ। कतऽ नहि जेबै, कतौ एना नहि। सुन ने कहै। कतऽ? यो ने ना। अतै कहू। एना यो ना। कथी? यो कहाँ छै छै सुनू ने ये। कथी? हमे किछो नहि बुझै छियै। गोरा के नौकरी लगा देबै, 50,000 टका होय वाला छै। यहाँ तऽ तते के नौकरी लगेलियै ने, से वही के लूटि के चलि गेल। नहीं तऽ बाते ने बुझै हमर छै। बड़ बात बुझै छै या। तऽ साँझ खिना आबै छै ने, साँझ खिना। यहाँ नहि बात मानबै, जेबे करबै। साँझ खिना यहाँ जेबे करबै। जाय पड़तै, टाइम देने छियै ने। टाइम देने छियै? हाँ। आ हमर टाइम के, हमर टाइम के की भैलू? साँझ खिना आबै छै, फैसला नहि करबै। नहि जेना हेतै, या तऽ यहाँ आइ नहि जेबै, नहि तऽ हम चलि जायब एतऽ से, बुझलियै? अहाँ कतऽ जेबै? हमे अहाँके छोड़ि कऽ चलि जायब। ए तोरी। पढ़ल लिखल भए के एते बुधियार आदमी भए के ना बनि पढ़ल लिखल छै ताहि दुआरे यहाँ के समझाबै छी नहि पढ़ल लिखल रहतियै ने तऽ छोड़ि देतौ चल ने भैया टाइम भए गेलै फोन आ ई करै कते छै। नी गो एकरा तऽ मन होइ छै चल बहुत बड़का जरूरी नहि, काम छै नहि, आइ नहि, जाउ। साँझ खिन आबै छियै नेतागिरी करबै कि नहि करबै से दुनू आदमी फैसला करबै आइए से पार्टी से राजीनामा दए देबै दए हेतै देबे करबै हँ, अखनी जाय चलू दियौ। हमहूँ जाइ छियै नहिरा हमहूँ चलि जेबै नहि रहबै हमहूँ बैग लऽ कऽ आबै छियै अरे तू अरे तू जो हम आबै छियौ ले पैसा तू यार कोनो भाजै या नहि रहबै हमहूँ नहि घरमे चल कपड़ा चलू ये चलू हमहूँ जेबै हमहूँ ओन्हरे से ओन्हरे गाड़ी पकड़ि लेबै आ चलि जेबै चल ए, नहि जाइ छियै एना एना कतौ लोक केलकै यार केना हमरा केना करै छै हमे ये प्रतिष्ठा नहि छै हमरा प्रतिष्ठा छै एकर बड़े सब किसान के लूट पाट पटा देना छै सब किसान तब कहै छै बाहर में जाइ छियै तऽ एक घंटा लोग नमस्कार करिते रहै छै आ घर में ई जानी जाइ छै से हमरा वैल्यू लगा के नहि नमस्कार कोई ना करैए यहाँ के सब लूट के खाइए ताहि दुआरे नमस्कार करैए एकटा रुपया लए के नहि जेबै ने तऽ कोई यहाँ उलटो के नहि ताकत एक दिन भूखल रहत तऽ के आबैए दुआरि दरवाजा पर खेलही कि नहि खेलही पूछै ले आ बड़का नेता छियै तऽ हम खिएबे पिएबे बड़का नेता ए कोई पूछबो न करतो तेहन नेता छी बड़का नेता छै ह आ चलू हमरा संगे देखियौ कते नमस्कार अहाँके कहत नेता नमस्कार हमरा एहन नमस्कार करबाबै के नहि छै चलू हमरा गाड़ी पकड़ा देबै हम अपन नैहरा चलि जेबै जो नहि रहबै हमे भोरे भोर ककर मुंह देखने रहियै यार था ने बेटी एना कते लोक केलकै या आइ जे जेबै ने तऽ हम घुरि कऽ कहियो नहि अंगनामे प्यार देबै एना सुनू ने कहै छी। नहि सुनबै हमे किछो नहि यहाँ जेबै की की करबै ए माथा पर काल चढ़ल छा हाँ काल चढ़ल आ छै। सब काल हम उतार के देबो फेर हमरा काम आ जुटते हमरा डर नहि धमकी नहि देखाबै के हम बहुत धमकी देख लेलिए हम बहुत धमकी देख लेलिए लोग भगवान सब पूजा करै छै हमर घर वाला नेता बन जाए ई तऽ और हमरा घरे में मुखिया नहि, बनबै नेता बन हमरा बनै के जरूरी छै खेती बारू करू अपन बाड़ी झाड़ी उपजाबू वएह छियै सुखी जीवन हमरा ओ नेता नेता बनबै अगाड़ी पछाड़ी अहाँके रहतै बॉडीगार्ड फोन रहतै बड़का गाड़ी रहतै तब अहाँ सब मिले ले एबै तऽ अहूँके नमस्कार करतै तऽ त्याग तपस्या बलिदान करबै तब ने हेतै एकटा काम करू ने हमरा बेच लिया तब बलिदान आ त्याग करे के हैत मुँहमे ताला लगा कऽ बात मुँहमे कर। ताला मुँहमे ताला हमरा सब किछु हमर बेच बिकिन के खा लेलिया मुँहमे ताला हम लगेबै एके बेर सब चीज घुरा जायब ने एके बेर ए हमरो बेच लिया हमरो घुरा के कर जरूरी नहीं छै यहाँ की करबै यहाँ जेबै की की करबै टाइम देने चिल्लाओ ना नहीं जेना है तऽ चलू घर चलू घुरि के नहीं तऽ हम चलि जायब घुरि के चलू तोरा आइ तोरा की भए गेल अपन बिरनी बिन लेलको परेन बिरनी नहि, हमरा बहुते दिन से बिरनी बिनना छै आ बहुते बर्दाश्त कर लेलू हमे बजल खसुआ कहीं के चल ने पकड़ पकड़ तू जाइ छी हम पकड़ बैठ के कहै छी कथी लोग हमरा उ नेता वाला बात नहि सिखबै के हम पकि गेल छियै और दोसर बात बोले के तऽ बोलू आ दोसर बात की कहबो तोरा पड़ा पेकारी करे कहबा बरत पेकारी करे कहबा हम किया करबै यहाँ करू पैकारी हम किया करबै अब हमरा जे लुरि रहतै से न करबा अच्छा बरद पे पैकारी करनाइ गलत बात छियै बड़ा पैकारी करनाइ आँय जो हो ज्यादा के तऽ दिन दिन भरि पान गल खाइत रहै छियै से व्यापारी बड़ नीक छियै उ ओ व्यापारी बड़ छै घर से पैसा उठा उठा के धान चाउर बेच बेच के गहना गुड़िया बेच बेच के आँय सब किछु लए लए जाइ छै अपनो खाइ छै लोको के खिबै छै से बड़ नीक छै तऽ ओहिना नेतागिरी होइ छै अपन जेब से पैसा खर्चा कोइ करतै से नेतागिरी भऽ गेलै ओहिना अपने जेबी से खर्चा जरूरी नहि छै उ करैके तोरा हम एकटा बात कह दे ए हमरा अंगुरी नहि देखबै कऽ तऽ नहि जेबै मीटिंग में नहि कतऽ नहि जेना है तऽ अब तोहर मुंह देखैत रहबै तही ने पेट भरतै तऽ हमर मुँहे देख कऽ तऽ पेट भरत कथी देख कऽ पेट भरत तऽ कहलियै लोक कहलियै रामलाल के बहुरिया कते व्यवहारिक कते संस्कारी छै बड़ व्यवहारी आ बड़ संस्कारी छियै हमे बिगड़ल लोक जेतै ने तऽ ओकरा सुधारैयो लए आबै छै हमरा सुधारनी तू कते का अरे लोग के सामने में हमारी इज्जत उतारे ले शुरू कर दिया जे बहुरिया के नीति यहाँ के कते दिन से समझाबै छलहुँ यहाँ समझल मानलिए कहियो समझल हमर नहि मानलिए तब आइ हम मनन करलिए घर में रहो आ चलू ले तऽ तू एकटा काम करे ले तऽ आब हमरा से करे चौक चौराहा यहाँ के कथी छी हवाई फील्ड आँय ओहि पर प्लेन पर चढ़ै छियै आ उड़ै छियै जेना ई हमर मालिक रह हम एकर नौकर रह मालिक नहि छै तऽ कथी छियै कथी बेसी हमरा से मुंह नहि लगा ए, सकै अँगुरी छियौ। नीचा करै तऽ अँगुरी नहि देखाबै तऽ करनी न धरनी आ कथी न कहै छै तऽ करबै करैया ई एकटा टका घरमे आनि कऽ दै लए जानबे नहि करतौ लऽ जाके एकदम से आओर लोकके खिया पिया दै छै नहि एकटा तऽ कहियो तरकारी आ खाइ बेरमे दै एकरा चारिटा तरकारी करि करि कऽ भोखेलहा खाइए आ लोग एहिठिना जाइ छै लोग खिबै छै तऽ हम अपना एना नहि खिएबै गे अच्छा खेतमे जाइ छियै करै लए जखनी रोपै बखतमे जाइ छियै हर जोतै लए रोपै लए सब काम सब करता ए ये हर हर के सकतै गे एकरा से के सकतै ई तऽ मौगियो के सरदार छै चारि बेर बजै छै जते मौगी नहि बजै छै तकर चारि बेर ई बजै छै सुतल रहै अपनी से घर पर हम जाइ छियै दुआरि पर काम करै लए आ कतौ जे निकलि कऽ गेलियै ने तब अहाँ देखैके हे भगवान हर पटी ई मौगी हमरे कपार में देने रह संतानी भला आदमी दैत ह से ने हर हर खट खट हन हन दन दन वाली कहने गेलिए मुंह में के कथी हाथ देने रहे जनमैत कला तब ते जोर से बजे लगै हमरा अपने लाज भए जाइ छै घर वाला के कदर करे नहीं जानबी ने तोरो कदर करे ले रामलाल नहीं जानतो ओकरे ना बीचे में ने छोड़ दियो ले दा खिया त सुत्या का एको डान काम करबे मम्मी संगे जेबी कि हमरा संगे रहबी मम्मी संग ए हमरा मारबो ना देबो जे तपड़ा कथी ले मारबै जेतै ना जेबही ने बड़ा जेतै की हमरा संगे तू हमरा ला रह तोरा आम कीन देबो बुझली अहूँ जेबै हमरा संगे के जेबै हमरा संगे जियो ने ओते छुट्टी नहि छै लोक के ये माय कहलक ई आबै लए बड़ मन खराब छै ये ओकर में हमर माय तोहर में तऽ तू जो हमर में नहि ने छी ओ तोहर अहाँके माय नहि छी ओ नहि आ ओने कतऽ जाइ छियै ये हमहूँ जाइ छियै बाजार हमरो काम छै छोड़ दे घर दुआरि सुने तू हमर बात मानबे नहि करै छी तऽ हम तोहर बात किए मानबौ अहाँ तऽ घर बार लुटबै छलियै सब किसान लुटा देलियै सब खर्चा कर लेलियै हम ए बाप रे बाप ई तऽ जुटा देलकै ई तऽ घर पर भार जुटा देलकै धन पमारो की नाक ये सम्हारो माय कहलकै बकरी लए कऽ जाइ ह से कहलकै बकरी लए जाइ ह हाँ तऽ जो ने भैंस तऽ देतौ ने गाय तऽ देतौ ने एकटा बकरी देतौ सुखेलही जो बौआ रे अनिया तू माँ संगे नहि जिया बुझली जेतै ने कथी लए ने जेतै आ यहाँ नहि जेबै कौता चौक पर हमरा संगे जेबै गेलियो गेले तेहन नीक सना जेबो जे या सुनो ने ये कथी सुन देखू नहि जेबै तऽ हम की कहतै माय से नहि एलो जम हमर बात तू नहि सुनबी तऽ हम तोरा बात नहि सुनबो आ छोड़ा के जे छै से लए जाइ छी हाँ, लए आ जाइ। स्कूल में जे नाम लिखेने छै आ छोड़ा पढ़तै कि नहि पढ़तै से आइ से तू जान जो ये दुइये दिना रहबै चलू ने दुइये दिना रहबै चलि जेबै दुनू गोरे संगे एक सेकंड के लागी हम नहि जेबो जाइ छियै तोरा भौजी के मुंह एना के धुथुर जकाँ उगि जाइ छौ ये ले खाय ले या ले ल ताहि खातिर हम धुथुर के फूल के मुंह देखै ले वाली छौ हमरा भौजी से कोन मतलब छै मायके देखै लए जाइ छियै ने भौजी के चंडाल जकाँ मुंह करने रहे आइ, अपन मुँह नीक या आ तोहर छै ने नीक तोहर नीक छौ तऽ भए गेलौ ने चलू ने चुपचाप ए मतलब अथी देखै छियै बदला लै छियै हमर से ओहि दिनका ओहि दिनका नहि, बदला हम नहि जेबै ये चलू ने ये हम कहलियौ ने जेबा बरू छोड़ा के छोड़ दे हम या छोड़ा तू कथी हम या छोड़ा रहबे नहि जेबही ने बुआरा नानी गाम जेतै छोड़ा जेतै हमरा संग नहि रहबी तू नहि रहतै कथी लए हमरा संगे जेतै अहूँ चलू ने ये बौआ रे मोटरसाइकिल होइ छै ने तोरा हंकाल ओकरा नहि होइ छै ताहि दुआरे नहि अहाँके कहै छी आ तोरा माय कहै छै ने हंकाल तब नहि होइ छौ हंकाल तऽ चलि गेलै लेटे जेबी कहै छौ हमरा लेटे संगे कथी लए जेबै यहाँ लए कऽ जेबै हम नहि गेलियौ नहि जेबै नहि तोरा जाके छै तऽ जो नहि जाके छै तऽ नहि जो एकटा बात कहि दै छी हमरा आरके दुनू माय बेटा चलि गेलहुँ ने तऽ सीटिया पकड़ि कऽ चलि जेबै बुझलियै ने असगरे हाथ झरकाबै के आ खाय के रहै के होटले में खेबै होटल जान का धान बर्बादी एकोटा पैसा नहि नहि रह जायब सब दिन में ताला मारि के चलि जायब और चल जो चल जो ना छै ने कथी रबिया काका छै ने ओकरे ना खेबै जो चारि दिना देबै कि नहि देबै आ उलहन देले एतै तऽ तखनी के उलहन सहतै आँय खाय लए देतै कि नहि दू कोरा उलहन तोहर से के तऽ हम देलियो खाय लए तोहर घरवला के तऽ देलियो हम खाय लए तोरा चलती पा तोरा बोली पा तोरा ककरो से मिलान छै ते दूर में बोली बजै छी कौआ के बोली गे जेहन सुंदरी छी तेहन बोली जो झर कले यहाँ के करनी पर हम एहन बोली बजै छियै ककरा से नहि मिलान छै ककरा से झगड़ा भेल छै हमरा ककरा से मिलान छै ओइ टोल में छौ ककरो से मिलान सबसे मिलान छै यही के करनी से ककरो से नहि मिलान छै एकटा नून मांगल जेबी देतो तोरा गे के नहि देतै नूने टा नहि सब किछु हम देतै तोरा लोकके कहै पेट छौ केना परीक्षा लग चाल छै आ तू जे माय संगे गेलही तऽ फेर घुरि कऽ नहि आ हमरा वाला से कहि हाँ देली नहीं हेतै जो जो ने यहाँ नहि जेबै आइ एक बेर कहलियो नहि जेबै नहि जेबै नहि जेबै किया फेर हमरा दिमाग खाइ छी केना कुदकै छै जो ने तोरा लहरे प्यारा छौ जो ने रामलाल चलबै का ने तऽ। तू रामलाल का चिन्ह नहि छी तू चलबी डायरे डायरे तऽ हम चलबै पात पात यहाँके तऽ नीके बात हम ओहि दिना समझेने छलहुँ ने नीके बात भरल सभा में बेजत भेलिए उ छोड़ा परमदबा जाके कहि देलकै रामलाल नेताजी के बहरिया बड़ा बदमाश आबै छलिए जबरदस्ती ओकरा तऽ हम आब नहि अङ्गना टपऽ देबै आओर तोरा जकाँ बादशाह के छी तोरा जकाँ हाथी वाला बॉल तोरा जकाँ ककरा मौगी के छी ओहि दिना जे भेलै से भेलै चलू ने ये आइ गलती मान पैर पकड़ एहि दिन से एना नहि ने करबी कथी ले ने करबै यहाँ गलती करो तऽ कथी हम यहाँ के नहि कहम किछो तऽ जो जो नहि जेबै आइ दिन से हमर नैहरा कहियो नहि जेबै यहाँ नहि कहियो नहि हम नेतागिरी करबो कि नहि करबो नहि हो तऽ हमहूँ नहि जेबै जो हमर माय मर जेतै तबो नहि यहाँ जेबै तोहर माय मर जेतै तऽ केस कटा कऽ भोज खाइ लए जेबै तब कथी ले जेबै भोज खाइ लए भोज खाइ लए जेबै ने सास मरि पेट तऽ जेतै अजबा जेना पेटमे अथी ढुकल छै एकरा जो जो ओ पटियाबै वाला बात रामलाल आइ नहि पटियाइ छै तोरा पुतौ जो आ तोरा कहि दै छियौ हम मैं काम नहि देतौ हाँ तऽ यहाँ काम देबै यहाँ पेंट आ शर्ट तोरा कीन देतौ ने देखबो ने कहीं कीन देतै कीन देतै खूब कीन देतौ नहि जेबै अहाँ यार नानी के केहन ऑर्डर करी छौ जखनी तऽ एकटा बलिया देबे ने केने छौ हाथमे बना कऽ आ यहाँ की करै छियै हे अहाँ की करै छियै बड़ कमबै छियै ने नेतामे बड़ कमेलियै ने तऽ की करलियै आ चल हम बस पकड़ा देबौ स्टैंड में आ चलि जा चल ले जोला ले बड़ नहि बाइक से नहि ने चलू बाइक में तेल नहि छै तेलोके पैसा नहि यऽ यहाँ लग तेल के पैसा कतऽ से एतै हँ नेतागिरी में पैसा कहियो काल होइ छै ले ने चल ना सिटी पकड़ा देबो देखलियै अरे नहीं छै पैसा तऽ देखली कि ओ इहो बात छीट देबी के गाम पका जो आ मतलब जे किछो लए कऽ घर वाला के इज्जत घर वाले जोगबै छै घर वाली के इज्जत घर वाला जोगबै बड़ इज्जत वाला माय लगमे जेबै तऽ किछो लऽ कऽ नहि जेबै दिअ ने 500 1000 एक कम से कम 1000 देबै ने। हमरा संग में पैसा नहीं छै, चल ना हम चौक पर उधारिये दिया देबो जिलेबी आधा किलो। जिलेबी? हाँ तऽ हमर माय आरके जिलेबी नहि खाइ छै। तऽ जाम खेता, आइ काल्हि जाम के सीजन छै। नहि ये कहलियै आधा किलो रसगुल्ला लऽ लेबै आ फेर भरो खर्चा हेतै ने। रसगुल्ला जकरा पैसा नहीं छै हमरा जो नाक पर हौ छौंक राखि दिया लए लिह ओहिठिना। मुँहमे एकरा खोचो नहि लगै छै बजैत से पैसा खा लेलकै घरमे से ई ओ ऐ लोकके खिबैत कला पान पराक चाय नाश्ता खिबैत कला पैसा रहैए जेबमे, अखनी हमरा नैहरा खातिर अहाँके एको टका नहि यऽ आँय? अहिना गलमारि करैत रहबी कि जेबो करबी जेबी? नहि जेबो तोरा संगे जो। आ नहि जो। चल बुआ रे। हमरा तऽ आओर नीके भेलै। हम नहि जेबो जो। पैसो खर्चा तऽ नहि भेलै। चल बुआ रे चल, ओहिना नहि कहलियौ चलि गेल। देखी ने भरो ओकरा पैसा पुगतो कि नहि पुगतो, कन्हे पैसा छै। चल ने आइ जे चलि गेलियै ने हमे तऽ चल एक महीना जे एहि घरमे हम प्यार देलियै ने तऽ फेर कथी लए बक लेलहाके हमे बाप से ताले भेंट नहि करेबै ताले हम छोड़बै नहि। सब दिना जब चूल्हीमे हाथ झरकेतै ने आ खेतै झरका झरका कऽ तब ओकरा बाप बियाह हेतै, तब देखतै ई कने बजर खसुआ। चल घुरि के नहि एबै कहियो एहि घर।